कहलिए नेपाल के उग्रवादी हो, नेपाल के उग्रवादी हो। केना यौ? आय। केना? ये मालिन, हम कहली सरकार अपने के ई ललीबा के गेट पर कोन काज से आयल गेलै है? की कहलखिन? पुल तोड़ने। ए, पुल तोड़ने नहि कहलखिन, फूल तोड़ने। फूल? फूल। अरे तोरी ए, के कहै छियै सखी कि कान के तनका सफलैया। हँ, ऊँच ऊँच सुनै छथिन। मत पूछू। सरकार फूल लेके की करबै? गुरुजी पूजा करेंगे। जर्सी है कि देसी? ए, कथी जर्सी की देसी? गाय। गुरुजी ना कहलखिन, गुरुजी। ओ गुरुजी। एही लेल कहै छी बिहान चलू, अहाँके डॉक्टर लेके चली, कान वाला के डॉक्टर तक। न, हम सोचली कि जानू गोरू रखले होते न तो 1 किलो दूध उठौना लेबै। कैला? आ आधा किलो अहाँके पियाब। अच्छा। आ एक पौआ बड़की के पियबै। अच्छा। आ एक पौआ हम अपने पानी फेंट के पी लेबै। क्यों कक्का? ए, सुनू। चल जेतै। यौ। सरकार, अहाँ पढ़ल लिखल छियै? आ छी, आ छी, ए आ छी। ए, की भेल? आय? की बात? कथी सब लफड़ा में पड़ल छी? हम कहली ने सरकार अपने पढ़ल लिखल छी? हाँ। तऽ कहै छथिन आ, छी। हे, सब घी जे अहाँ हियाँ फेंक देब तऽ बिहान अहाँके रोटी में लगा के कथी देब? अरे तोरी के, कुछ अहूँ बचा के रखब। हे, इन अपना मिथिला में आइए। 6 महीना से अपन पूरे मिथिला के नगर भ्रमण करै छथिन। एहि लेल अपन सबके भाषा छै, कहाँ जाइ छी, की करै छी, हइये। खाइ छी, हइये। पियै छी, देखै छी, सुनै छी। हइये। अपन सबके मैथिली भाषा बजै छथिन कि पढ़ल लिखल छी। छी। आइए सीख गेलखिन एतने सीख दिन। गेलखिन। अरे तोरी की। जल्दी जल्दी पूछिए हिनका से। सरकार, पढ़ू, कथी लिखल है? गुरु प्रवेश विशेष ललीबाग। तऽ ललीबाग में लल्ला के कोन काम आए? फूल में काम। फूल के काम है तो फूल के काम है तो हम सब अपने हाथ से तोड़ के ला देते हैं। सरकार, पुरुष निषेध लली बाग, यानी कि पुरुषों की जाना एहि बाग में माना है। मना है सरकार। हम सब तोड़ के ला देब, अहाँ स्वीकार करब? नहीं, हम अपने हाथों से तोड़ूंगा। आ हम सब की कोनो गोर से तोड़बै हो देखो। सखी। सरकार, ई लली बाग छै। सुनियो सुनियो यो सरकार, करियो मना में विचार, करियो मना।